भौजी हमार पूछ तारी सिया हो मैया पूछ तारी सिया हो मैया गिरता नया नावा से लोर पूछ तारी सिया हो मैया गिरता नया नावा से लोर पूछ तारी सिया हो मैया हा गिरता नया नावा से लोर पू पू ए बे, ए, ई की करै छलही गे गहूम काटे लेल तऽ गहूम ना काटबी कि ओहिना नाच करै छलै लौंडा के तरह ना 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 बात ये छै ना कि हम गहूम में काटे छलिए हम और पता नहीं हम, हमरा दिमाग में कहाँ से उ गीत आबि गेलै हमरा तऽ लगलो तू दिने में सपना तपना देखै छ तै नाच करै छै अरे ना हम सपना भला किया देखबै अच्छा ई सब छोड़ हाँ कहले 2-3 दिन से कोचिंग किया नहीं तू आबै छी गे सर जी खोजै छलखिन कोई घर के लोग पढ़ेते तब ना हम कोचिंग जेबै जब घर के लोग चाहबे नहीं करे छै हम पढ़िए लिखिए तब कोचिंग जाकर हम की करिए बुझी ये तोहर बाबू आइ तक तऽ मना नहि केलको पढ़ाई लिखाई करे ला आ तू कहै छी मना करे है आब बाबू ने मना केलकै हाँ लेकिन डाकनी हमर भौजाई जे है केहन छौ तोहर भौजी गे जे पढ़े लिखे नहि दै हौ आँय की कहै छी जा पढ़ऽ के नाम लै छियै कि 10 गो बात सुना दै है 10 गो बात पता हो ओदिना जे स्कूल जाइत रहियै तऽ सारा कॉपी किताब फाड़ि के फेंक देलकै अब तोहाँ कही कथी लऽ कऽ हम पढ़ऽ जइयै कथी लऽ कऽ किताब सब कहीं जलायल गेलै हन आ फाड़ल गेलै हन आँय भगवान केहन तोहर भौजी के दिमाग हो से नहि जान पता छौ और कोनो बात जे हम बाबुओ के जाइ छी कहै ला कि बाबू हो भौजी हमरा साथे एहि तरह के व्यवहार करै छै तऽ बाबुओ के सामने जाकऽ भौजी हमर झूठ साबित हमरा करि दै छै हमरा तऽ ई समझमे नहि अबै है कि आखिर हम भौजीके की बिगाड़ने छियै जे हमरा से अते जले है हमरा से अते दुष्ट भावना है आखिर हम की बिगाड़ने छी भौजी के जुग जब छौरी गेलै गेहूं काटेला से अभी तक नहीं अलै आय ऐती के तऽ बर्तन बासन मीज धो के सवेरे सकाल जे खाना बनेतै से नहि जिम्हरे जाइ छै कोनो काज करे तिम्हरे सटि जाइ छै आ धोछी होतै तऽ हमरा कहतै भौजी खाना बनि गेलै हम ओकर बाप के नौकर जे हम खाना बना के देबै खाय ला आइ तऽ होतै तऽ धोची के छोटा पकड़ के पट्टा बाहर कऽ देबी हम हम देखै छी कखन अबैया ओ काटि के गेहूं एहन कहूँ भेला कनिया छियै ये कनिया कथी भेलनि कैला गदा पारै छथिन की करै छी तऽ कथी भेलनि कथी करबै चाय बनबै छी ओ चाय बनबै छी बैठल नहि छी हम टांग पसारि लाबू सुतल लाबू नहि छी हैया बिछौना बैस कऽ के। ला जल्दी से चाय दिया हमरा लाबू तऽ दै छियनि चाय आ कहलहुँ दाइ के नहि देखै छै फोफी के कहाँ गेलै नहि देखै छथिन तऽ हम कथी घरमे सुता दियै ओकरा आँय से सुता दियै गेलै कि नहि गेलै ट्यूशन पढ़ै लए ट्यूशन पढ़े जाता है आ गेहूं क्या करते हमार बाप आके गेहूं काटता है बुझियौ। जे गेहूं क्या करते हमार बाप आके गेहूं काटता है ये जे बोले छथिन ये ओकर मन छै कि हम पढ़ि लिख के किछु आगाँ बढ़ी आँय ओकर मन छै कि जब तक उमर छी तब तक ग्रेजुएशन कम से कम कऽ ली हाँ तऽ ओकरा पढ़ै मे मन ग्रेजुएशन करते कलेक्टर आ बीडीओ सीओ बनते ना बड़का प्रधानमंत्री बनाना देथिन मोदी सरकार के जगह पर बेटी के बैठाना देथिन लाथ एना किया बाजै छी कटाउ सन के बोली आँय हर हमेशा कटाउ से सन के बोली बजैत रह आँय आइ हमर बेटी पढ़तै तऽ अहाँके की जाइया की जाइया ई हाँ अभी पढ़ाई लिखाई में रुपया खर्चा कर दिए आ तब तुरंत कहते बेटी के बियाह कर तो 10 लाख रुपया गिन के दियो तो वही में देबै गिन के हम आगे के लिए नहीं सोचबै भला के नहीं हम तो- अपना बाल बच्चा जे के कि- नहीं सोचबै आ सब हिनकरे बेटी में लुटा दिए रहू बैसल जे कि हम चाहै छी आंगन में कनि किछु खाय पी हैं तऽ चे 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 कौआ जकाँ कागा कागा केने रहता हैं लिया बैसू बैसू हम जे नीक बात बोलै छियै तऽ बुढ़बा के कटकटा के लगै छै हमरा बेटी के बारे में एना किया बोलै छी एना किया करै छी बोलबै नहि दिन जमाना खराब भए गेलै कहाँ से कहाँ चलि गेलै के तऽ रोज न्यूज अबै छै पेपर में छपै छै आ लड़की के एना भेलै ओना भेलै आ बुढ़बा बुढ़ौरा के देखै छी बेटी के बियाह कऽ देथिन तऽ नहि ग्रेजुएशन करतै कलक्टरी पढ़ाइ पढ़तै आ काम काज नहि करतै हम नौकर छियै कि ओकर बाप के जे हम बना के देबै मुँह ने झरका दी पुरना खर्ची रे बाबू के बेटी हम छी दुलारी फोफी हमर बाबू आउ दाइ हाँ कहाँ गेल छला तू गे गहूम काटे गेल छलियै हन। गहूम काटे ला जे चलि गेलही से पढ़ाई लिखाई के करतै गे हाँ? हम और पढ़ाई लिखाई बंद कऽ के आ तब जाइ छै गहूम काटे ला जखने जे पढ़ऽ के नाम लै छियै तऽ भौजी के मुँह से तऽ 10 गो बात निकलै छै कि बड़का पढ़ि लिख कऽ कलेक्टर बनतै आ आ घर के काम के करतै, खेती के काम के करतै? तऽ भौजी कहलकै तऽ चलि गेलियै। हाँ, ओकरा देह में घून देने है, हाँ, जे तोरा काटे ला गहूम भेज देलकौ। छोड़ो ने बाबू, हमही काटि लेतै की भऽ गेलै, छोड़ो ने। गे छोड़े वाला बात नहीं छै, एना जे लीव के रहबही तऽ पैर तर में कुचलि देतौ, ई तेहन भौजैया छौ। आँय, आ दुनू बाप ते के चाहे कि कखन घर से निकालि दिए, दुनू बाप बेटी के कखन घर से चाहे निकालि दिए। आँय, लेकिन ओकरा दबदबाव में कखनो नहीं आबै के छै गे दाइ, कखनो नहीं। तऽ की उ करियै? जे जे कहतौ से से तोरा नहीं करे के छौ। नहीं तऽ तोहे कह की करियै, मुँह लगैयै, झगड़ा करतै झगड़ा करियै, नहीं, नहीं। लोक नीक कहतै, चारि गो लोक थुकबे करतै, कहतै बेटी टाटी भऽ कऽ भौजाइ से झगड़ा करै ही। देखक दाइ, हम एहि दुआरे तोरा डाँटै दबारै छियह कि देख आइ तू बेटी दाटी छह, पढ़ लिख लेबह तऽ नीक रहतह ने, आइ सासुरमे जेबह तऽ कोनो तरहके दिक्कत नहि हेतह, तेँ ने हम तोरा कहै छियह। आइ गे के लोक अपना बेटीके चाहे पढ़बै लए, आँय दिन समय तेहन खराब भऽ गेलै, सब डरके मारे अपना अपना बेटीके अपन बाजार नहि जाय दै हइ पढ़ै लिखै लए। आँय, आ सब पढ़ाइ लिखाइ बन्द कऽ कऽ हवे घरमे रखने छै, तैयो हम चाहलहुँ कि एखन तो हम अपना बेटीके पढ़ा लिखाके आ किछु आगाँ बढ़ाबी। आँय, ताहि दुआरे ने तोरा पढ़ाइ लिखाइ नहि बन्द केलियौ ने। बाबू तोहर सोच सही है, और जरूरी नहीं छै कि हर लड़की एक जैसा होइ छै। किछु लड़कीमे टैलेंट रहै छै, पढ़ि लिख कऽ आगे बढ़ै छै, नौकरी चाकरी हासिल करै छै। और हमरो मनमे तऽ वएह सब ने छल ने कि हमहूँ पढ़ि लिख कऽ कुछ करू, कोनो नौकरी हासिल करू, तू जरूर आगे करबे, बढ़ू। जरूर करबे, आगा जरूर बढ़ब। जा जा एखन खाना पीना खागन, जा जा अंगना में जा। ठीक छै, घरोके काम काज बाकी हो तऽ चलै छियै। बुझल तऽ आँय, ई बेटी हमर या पढ़ै लिखै वाली, आ तकरा पढ़ाइ लिखाइ हमर पुतहुआ बंद कऽ कऽ आ गहूम काटै लए भेज दैया, आँय घरके काम काज करबै लगैया। एना करैके चाही? एको रत्ती समझ नहि छै हमरा पुतोहके। सब समझ छै, लिया टोकना हंडी लिया, जाके मीच के लाबो। अये भौजी, हम गेहूं काट के एलियै, परेशान भऽ के एलियै, और अहाँ कहै छी कि जाउ हम बर्तन माजू, खाना पीना नहि खेबै हम? हम इंसान नहि छियै? हमरा भूख नहि लगै छै? कनका अहाँ छली घर में भरि दिन बैठल तऽ बर्तन बासन माजि माजि लेती ने, काम काज कर लेती ने घरों के, कम से कम बाहर के लिए तऽ। ओ अहाँ कनका गेहूं के काटली तऽ अहाँ काम काज कर लिए, आ भोरे से मगना में खाना बनेली, सब काम काज करली, तऽ हम बैठल छियै घर में टांग पसार के सुतल छियै। अहाँ एते मुंह लगा के बोलब? कमा के अहाँके बाप लबै तऽ बैठ के अहाँ खबै? आँ, कि अहाँ कमा के लाबै छियै? हमर घर ला बाहर से कमा के 2 रुपया भेजे तऽ घर चलै छै, ओते नहि शासन चलब, जे कहै छियै ओतने काज करू। हाँ ये भैया कमाई तो ओहिपर हमरा आरके हक हिस्सा नहि है, ओहिमे हम सब नहि खाइ छियै, खा सकै छियै? आँय, आ ये हम बाप बेटी अहाँके एते भारी लागि गेली जे हर बात पे ताना दै छी। हमर घरवला कमा खटा के घर चलबै आ हम खाना पीना बनबै छी, सब कुछ करै छी, तऽ हम सब कुछ नहि करै छी, हमर बाबू कुछो नहि करैया। कथी कऽ दै छियै? कोन काम करै छियै? आँय, कनिका कटनी तऽ गेहूं काटि दै छियै ने तऽ किताब कॉपी लऽ कऽ भरि दिन कलक्टरी करे जा छियै। आँय, कमा कऽ ला कऽ दितियै घरमे तब ने पता चलित कि कते पैसा खर्चा होइ छै घरमे आ केना कमायल जाइ छै। ई तऽ इन्नी से उन्नी करै छै भरि दिन, तऽ बड़का काम करै छै, पहाड़ ढाइ दै छनि का आदमी, बड़हान गराइन लगे। तऽ जाके कमाउ गे ने, जाउ ने कमा के ला कऽ 2 रुपया देखाउ ने, तब ने बुझब जे बड़का अथी वाली छी, कलक्टरी वाली। जल्दी से बर्तन धो कऽ लाउ से, प्रवचन नहि सुनै लए चाहै छी हम। हाँ नहि भौजी, आब अहाँ अपन बर्तन अपने धो। अहाँ कहलियै ने कमा खटा के लाउ आ तब अपन पेट पोसू, तऽ ठीक छै, आब हम अपने कमा कऽ लेबै, नहि यहाँ पर भार बनब, नहि बोझ बनब। अरे लड़की छी ताहिसँ की, हमरामे ओते हिम्मत है जे अपना कमा खटा कऽ पढ़बै लिखबै और अपन हर चीजके देखरेख करबै, ओते हिम्मत है हमरामे। चलै छी आब अपने काम कऽ कऽ और अपने हर किछु जोड़बै हम अपना पैसासँ। हाँ हाँ हाँ, कदन अपने कमा के लेते, अपने सब कुछ जोड़ते, बड़ा कदन कमाई वाले। पहले कमा के तो देखो दुनिया केहन है। आर कते बचल है? अच्छा अभी कनी हम आबै छी लऽ कऽ ने। भेलै हो? अभी कनि आर बाकी। गे दाइ। कॉफी की भेलो थाकि गेला की की कहियो मंगरुआ बाप जिनगी कहियो ई सब काज नहि ने केने छली हँ से डाँड़ पिट्टी टूटैया हमरा। अच्छा कोई बात नहीं, आराम कर, हम दऽ देबै अकेले, कोनो दिक्कत नहीं ना? अरे ना ना, बस बिना आदत के काज जे केली है ना से पूरा देह हाथ टांग तऽ लगे जेना फाड़ने जाय है। धीरे धीरे सब ठीक कते भऽ दुखाय। जेतौ, पता हो नहीं लगतो जब काम काज करे लगबी तऽ सही बात। कखन साँझ बीत जेतौ जे। सही बात कहै छी, जब काज करे के आदत पड़ि जेतै ना तब नहीं एते बुझेतै, और आदत तऽ पड़िए के है। लेकिन बहुत बहुत धन्यवाद मंगरुआ जे तू हमरा काज पर लगा देले, अगर तू नहीं काज पर लगेती तऽ कहाँ हम बबैती। लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं अखन तक आयल हन, एहन कोन मजबूरी छौ जे तू काज पे एली करे ला? मजबूरी? हाँ। अरे विपत के पहाड़ तो हमरा सामने तहिए खड़ा भऽ गेलै जहिया माय हमर छोड़ के दुनिया से हमरा चलि गेलै, तहिया हमरा सामने विपत के पहाड़ खड़ा भऽ गेलै। कहे ने है माय मरने पूरा दुनिया वीरान भऽ जाए, एक माये रहे है जे अपन बेटी के प्यार से हर चीज सिखावे है, प्यार से पोसे है, पाले है, हर ज्ञान बुद्धि सिखेला, हर संस्कार सिखेला, हर बेटी के की होइ छै नहीं होइ छै सब कुछ पूछला, और बेटी भी खुल कऽ जते बात अपन माँ से कर लेते ना ओते दुनिया में केकरो से नहीं कर सके है। वो तो हम ही जाने छी कि हमरा पर की बीतैत रहे है। भले हमर बाबू जिंदा है लेकिन माई के कमी कहियो नहीं पूरा कर सकते, कहियो नहीं, की कहियो। ओके। पढ़ाई लिखाई तो हमर भौजी छोड़वाइए देलकै ना, पता छ? पढ़ाई लिखाई छोड़वा के सबटा घर के काज करबै, खेती बाड़ी के काज करबै, तैयो हम कुछ नहीं कहलिए। और जब गहूम काटि कऽ हम एलियै, कहली जाइ छी खाना खाइ लए, तऽ हमरा हाथ में एक छिटा बर्तन थमा देलक, कहलक जाओ एकरा माजू। आ पुछलियै खाना, तऽ कहलकै अहाँके बाप कमा के नहि दैया जे अहाँके खाना बना के दो नीक नीक दू, अगर एतबे खाइके शौक यऽ तऽ जाउ कमा के खाउ। तऽ तोरा तऽ पते छौ हम ओते कमजोर तऽ नहि छियै, से तऽ नहि। अपना प्यार पर हम खड़ा भऽ सकै छियै। लेकिन ओकरा समझऽके चाही कि एगो महिला होके हम महिला पे एते जुलुम किया करै छी। अरे। कि कत्ता जेतै काँच कुमार काज करै लए आ से तोरा काम पे भेज देलको। तू ही बताही अगर अते हमर भौजी हमरा समझतै तऽ की हमरा सामने ई नौबत अयतै? नहीं ना। खैर कोई बात नहीं, अगर तोरा कहूँ दिक्कत हो तऽ जरूर हमरा याद करिए, तोर मदद हम जरूर पूरा करबो फोपी। एकटा तू जरूर तऽ छै करबो। मंगरुआ जेकि कोनो बात तोरा हम खुलि कऽ कहि दै छियौ और तू हमर मदद जरूर करै छै, जरूर करै छै मदद हमर तू। ये बात है से फोन करके हमको बाबूजी बुला लिया काज पर से है, कौन एहना की बात है से एकाएक फोन किया, हमको आने पड़ा मजबूरी में, कौन कौन टेंशन ले नहीं ले, बाप रे एहन हम देखलू। बौआ। हाँ बाबू। ए ले आ आ बैस। फोन पर से तू बुला लेला हमरा काज पर से की बात छल? देखी बौआ, हम नहीं चाहे छी कोनो बात अपन बेटा के बताबी। हाँ। ओहिसे घर में विवाद हुआ, हम चाहे छी कोनो बात रहे तो चापि दी आ चापि के राखी। की बात है? लेकिन तोहर परिवार चापे वाली नहीं छौ, तोहर परिवार तो साफे माथा पर चढ़ि गेलो बौआ। माथा पर हे चढ़ि जाय बाबू, हमर छै तऽ हम नहि बुझबै, आँय अनेरे ककरो किछु कऽ देतै। देखी बौआ, देखी हम सीधे सीधे बात करे ला चाहे छी तोरा। हाँ। मुद्दा पर आ। आइ देखी हमरा बेटी के तऽ पहिले पहिले की केलको, पढ़ाई लिखाई सबटा बंद करवा देलको, ओकरा से घर के सबटा काम काज करवाबो, गहूम कटवाबो, आँय एना करे के चाही। आ ताहि दुआरे हमर बेटी गेल खाइ ला मांगे ला। हाँ। आ से हमरा बेटी के खाइ ला नहि देलक, आँय एते तक कि हमरा दुनू बाप बेटी के भीन कऽ देलक, कहलकै कि अलग अपन जोड़ चीत के खाइ जाइ जाओ, हमरा में नहीं रहे के है एहिमे। आब तुहे कही जेनाहिते हम तोरा जन्मेलियौ, आँय जेनाहिते तू हमर बेटा छह, ओहो तऽ बेटी यऽ रे, आँय ओहो तऽ बेटी यऽ, आँय ओकरा कतऽ बेला दियै तू यहाँ कह तऽ। आइ हमर बेटी बेटी डाटी भऽ कऽ हवे लेबर मिस्त्री आरके साथे गेलै काज करै लए, देहारी खटै लए गेलै। आब तू यहाँ कही नीक लागै छौ? दिन समय खराब छै, कतौ कोनो बात भऽ जेतौ ताहिमे इज्जत प्रतिष्ठा ना कान ककर करतै? तोरे नहि करतौ, तऽ हमरे नहि खराब करतौ। हेबे करतै। तू हमरा परिवार दऽ कहै छह आ नाना बदमाशी केलकै, आँय आ तूहो तऽ तेहन चालि छौ से हरदम कतौ चलि जाइ छौ हुलहुला के। रे हैं? रे, हम कतऽ कहाँ कतौ जाइ छी? हैं? हाँ, तू अपना परिवार के नहीं बोला करबही? लेथिन कथी हमरा हम घर लाके काम पर से आ सिखा पढ़ा देते जब मौगी के काट दे आ गाँव घर में गाड़ दे। बोला ना लेलखिन आ कह देते सिखा पढ़ा के हमरा काट के गाड़ देते हैं। एहन कहीं होइया? की अरे भेल? कहियो तऽ एगो काम काज नहि करै छथिन, भरि दिन घूमै छथिन आ आ केहनो मुघारे पुघारे अगना में रहती बैठल तऽ बुढ़वा हुल तानी चलि जाइ छै। दादा, ई की बात छौ बाप? आ तै के ई सबसे बेसी यै। तू ई खराब करै छै। हे भगवान, ये ये अहाँ हमरा पर कथी ने अथी कलंक। माने हम झूठ बोलै छी? के दैया, के दैया, हम झूठ बोलबै? आ ये कखन हम केना उघारे पुघारे चले तऽ कखन ना केना? ना आ जे छलियै कल पर तऽ बाबू सनी उठ सनी कल पर चलि गेलै बाबूजी। देखा, जे ई कल की पर करै छौ? चलि गेलै। तू तऽ सबसे खराब करै छौ। रे, हम कथी खराब कथी करै छी? खराब नहि करै छी? आय, कथी खराब केलियै रे? आय, तोहर बहु तो हमरा फंसा रहल छौ। कथी फंसा फंसा? कथी रहल छियै? गलत नहि बाजै छी। घर में सुतल छलियै उघारे पुघारे, अते बाबूजी ने खोखी खेकार करके घर में घुसि गेलै। बाप आ रे तै चलते हम बाप। बोलली तऽ हमरा गोड़ मोन तऽ होइ छै तऽ पाकी पाकी बाबू ये दे दियौ। कतौ भऽ कऽ जे बास गोटा रहल। सिर के हमरा मारलक। आके बहिन के कहली खा पी लू आ पढ़े लिखे जाओ, आ से गस्ती घूमे चलि गेला। बोलली तऽ आके बहिन हमरा 100 गारि देलक। देखा, ई की बात छौ बाबू, से कहो। गारि देतै तऽ ओहि पर की जवाब देती? जे जे कनिया कहै छै से तू बात बुझै छी? हम केना ने पतियैये? की हकीकत छै से बात पर तोरा एको रति गौर केलही? कथी हम गौर करियै? कथी गौर करब, कथी गौर करब? हमर बात नहीं मानते, बाप माय के बात मानते। इनका कलाम दे के घर आन के भगा दे घर से। हम दुनू बाप बेटी रहम। मौगी रहे तो सके तो जाए खाए, मौगी के चल जाए तो पहल से खाए दुनू हे बाप बेटी आर। भगवान। ई कखनो ने करबै जे सोच रहल छै से। घर से तू भागि जा बाबू, तोहर बहुत चाल खराब बुद्धि। आई जा, इन्हीं आओ तो। की इतना कहू? काका हम माना करिए फफी के हाँ। जे काम काज करे नहीं जाए के है, आ तब चल गेल काम काज करे ला। गांव घर के लोग जब सुनता या देखता त ना कान के करकटता। हम तो हान गरल से मन करे पानी में डूब के मर जैती। ऐ सब देखे के दिन हमरा मिले के दैया, के दैया। अते बुढ़ बाबू डौरा बेटी के नहीं माना करे छै। हे चुप, अहाँ की बेटी बाजब? के कमा कमा के लाबै छै त मोर मिठाई खाइ छै आ इहे खाइ करै छै छै। बाबू, समय केहन खराब छै आ से भेज देलक। तू काम कर अथी कर। रे, हम किया भेजबै? भेजे लऽ तो तोहर बहु आ, क्या सबटा दैया, काज क्या करबै दैया? तोहर बहु। भैया, झूठ वाला बुढ़वा के बात में ना चलू। चलू, हम तोर बाबू चांद सिखाए वहां। हे भगवान, बुझ उल्टा सीधा हमरा बेटा के कहि देलकै। हमर बेटो हमर हमर बात नहि मानलकै, आब कनिया के बात मानि गेलै। बुझ केहन दिन समय चलि एलै। आय। झूठ फंसा कर बोल बोल के, झूठ फंसा कर बोल बोल के हमर पुतहु हमरो फंसा देलक। अब कहक तऽ अरे बूढ़ पुरान छी हम, बारह दिन रहै छी बथानी पर ओगरैत, आ से केहन केहन बात बाजि देलकै। छी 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 छी, एको रत्ती लाज शरम भेलै हमरा पुतहुआ के? कहलियो फोफी, आइ तू काफी थक गेल होगा। ना, एहन कोई बात नहीं छै। और थकान के देखी कि हम अपन काज के देखी? अब तऽ हमरा बुझाइया हमरा एहि चीज के आदत लगाबऽ पड़तै, कियाकि रोजे काम करे के छै। खैर, कोई बात नहीं, चलै छियो। ठीक ठीक छै। छै। काल्हि लेकिन चलि अइहे, ध्यान हो ना कते बजे जाइके है? हमरा पूरा ध्यान है मंगरुआ। हाँ। अरे, अते तऽ कोई अपनो अपन के नहीं करते तते तू हमरा करै छी। अते तू हर चीज में मदद करै छी, साथ दै छी। तोरा सन के इंसान तऽ दुनिया में मिलनाइ मुश्किल छै। एते बड़ाई हमर नहीं कर पौती, हमरा शरम लग गया। ठीक है, हम चलै छी। दुलीन छै जो। बाय। बाय, काल्हि फेर भेटब काज पर। अच्छा, तऽ ई धोची मंगरुआ पर कूदैया। सुआइत हम कहै छलियै कि धोचके काज केरा मिल गेलै, ई तकरा मंगरुआ ले जाके काज धरबैलक ह। गे धोची, तू चलाक छै तऽ हम बुड़बक छियै? ओते बुड़बक तू हमरा नहि समझियही आ तू मंगरुआके भरोसे कूदै छी। मंगरुए तोरा एक दिन बर्बादीके कारण बनतौ। ला बाबू, खा तू। की दै छै खाइ लए तू हमरा? की दै छै हमरा? ई सब घोटायत? किया नहि एको घोटेतौ? रत्ती नहि घोटायत। आइके झर जुआन बेटी हमर लेबर मजदूर के साथे जाइया काम काज करे लए, मजदूरी में जाइया खटै लए। लोक सब देखैत हेतै, कते हिनताइ वाला बात छै। की कहैत हेतै? खाउ रुपया नहि एखन चुनल ललुआ के तें ने ओकर बेटी आबै छै खटै लए लेबर मजदूरीमे। हमरा तऽ लजिया लागैया दाइ, ई दिन देखै से पहिले किया ने मरि गेलहुँ हम। बाबू केहन बात तू बजै छह? केहन बात बजै छी हम? सही बात बजै छी। आइ के एक भाय अपन बहिन के देख के एते जलन हेतै, एक भौजाई अपन ननद के देख के एते जलतै। ती धोची दुनू बाप बेटी एक भऽ गेलै, कमा कमा के लबै छै आ बाप के छानि छानि के खिबै छै। हम तऽ वही से कहैत रहै छलियै मर्दावा के, रे बजर खसुआ कुरफुटा, देखै छी देखै छी छानि छानि के खाइ छै दुनू बाप बेटी। आँय एक भे गेलो आ तोरा छाँटि देलको? आँय तै ने कहै छियै। आँय तऽ हमरा बात से तऽ अहाँके छनछना के लगैया। ई एगो रुपया छौरी के बियाह में नहीं देबे के है, आ बुढ़बा जब मर के टिंगा बिदर फुलबरिया जे जतै तऽ बुढ़बा के पिंडा नहीं देबे देबे, पिंडा नहीं। तब जे कहते लोक जे पुतहु किया नहीं केलकै या, तखनिए हम कहबै जे किया करू, हमरा बुढ़ा एगो रुपया दै छला। आँय आ छौरी के बियाह के बारे में जे कोई बेटवा डाही जे हमरा कहते जे नहीं करे ननद के बियाह, तऽ ओहि बेटवा डाही के कहबै जे छौरी जे कमा कमा के नाकन कटा के जे लबै छै से हमरा दे, जे ओकर बियाह शादी कऽ देबै। आँय आ एगो बात कहै हाँ, छी। की कहू? ई गेहूं के बोरा जे रखल छै हाँ। एहिमे से एक कनमा बुढ़बा के नहीं देबै, एक कनमा न। बुढ़वा के की हम देबै? हाँ। आय, एक भऽ गेलै तब ने करतै अपन जे मन हेतै से, कोनो चीज नहि देबै। आ कोनो यहाँ लोक के छोड़ि देबै आ ओना। यहाँ ने लबर लबर बुढ़बा के बात से आब करे हमरा लगुन देखै छियै, एक बेर पूछे आ छै अबैया कि रे बेटा की होतै आ नहीं होतै, से नहीं बेटा पुतहु मरले गेलै चुली भाड़ में। नहि पूछे के नहि पूछे, हमहूँ नहि पूछबै। नहि पूछबै। विवाह सब एक रुपया नहि देबै, अपन जतऽ से मन हेतै कहला करतै सब। अहाँ अगना में बैठू, हाँ। हम आबि रहल छी। ठीक छै, आउ। हाँ हमरा काज यऽ। के धो छी तू, कथी बुझै छी तू? बड़ा चलाक छै, बड़ा बुड़बक छियै। जाइ छियौ तोरे खातिर जाल बिछाबेला, एहन कने जाल बिछेबो, एहन कने बिछेबो कि ओही फँसि कऽ छटपटा कऽ मरि जेबी। भैया कहलियै कि इला किछु नाश्ता कऽ कऽ पानि पीला। तू की हमरा नाश्ता दै छै? आँय ना कान तू हमरा कटा देले हो, नाश्ता हमरा दै ले आयल हो। हम की केली से भैया? की केलही हन? आँय हमरा कनिया जे लेबै के तू मुँह लगा लेले हन? आँय हम कुछो नहीं कहै छी भौजी के, हम पता नहीं भौजी हड़बड़ हड़बड़ बजैत रहे, हरदम ताना मारे के कोनो कसर नहीं छोड़े। हम की कहलियै भौजी के? हाँ हाँ तू यहाँ देखो तऽ भरि भरि दिन खटि के आबै छियै, नहि घरमे खाइ दै है, नहि पिए दै है, नहि कुछो करऽ दे, और यहाँ तक कि तोहर कनिया जाके कहि देलकै इहो कि हमर सैके जोड़ल चितल खाया, हमर बनल सुनल खाया, जाके दुनू बाप बेटी अलगे खाओ। तब जाके हम लेबर मजदूरी में मजबूरिया काज करै छी। तऽ ओहिमे जाइ छी तऽ ककर नाक कान कटलै से कह, तू इएह बता। हाँ नाक कान कथी के करते? किया बेटी नहीं काज कर सके? हाँ नहीं काज कर सके है बेटी? अगर तू सब नहीं देखभाल करबा तो हम की करबै? की सब की बुढ़वा मोन बढ़ेने छौ तोरा? बाबू हमरा कथी मोन बढ़े? कथी ने बढ़ेने छौ? आइ हो हमर घर के बेटी नहीं छियै। हम कहाँ के चिन्है छी? अगर छियै तब हमरा साथे एहन व्यवहार किया? जे जे कनिया कहे है से से बात मान ल छ। तऽ केना ने ओकर बात मानियै? हैं हमरा ओकरे पर विश्वास यऽ तऽ केना ने मानियै? कोनो चीज कहने हेतौ तऽ मुँह लगा लेने हेबी तू। सही बात कहल है, एक पेट से दोनों भाई बहन जन्म लेने छियै तो हमरा पर विश्वास नहीं है, लेकिन काल्हि के तोहर कनिया की एला ओकरा बात पर ज्यादा विश्वास है। नहीं तोरा पर केना विश्वास रहतौ? तू बुढ़वा अपन अलगे भऽ गेलियै। आँय हमरो से पुछली तू कोनो बात? हम सब जान बुझ के हाँ? अलग नहीं भेली, तोरे कनिया केलकै अलग। हमरा सबके मन चले जाय बुझ के अलग हो कि भौजी हमरा सबके अलग केलकै हा? आँय बाप रे, एहन हम देखलहुँ हन बुढ़बो के सब चीज 25 टा के गिरा देलक। कोनो गलती नहीं छै ना बाबू के ना हमर, जे भी गलती करे छै ना बीच में तोरे घरवाली करे छ। कथी तेहन हमरा कहलक बुढ़बो तऽ शिकायत से नहि केलक। किया नहीं कहते? किया कि हमर बाबू हम तऽ आँखि में करे छै ना। कि नहि? हमरा कोनो बात नहीं करे के। खो लऽ जो, हम नहि खेबौ। तोरा देखो ने हम चाहै छियौ केहन तू छै से चलै के रास्ता नहि रह देलक तू। जाइ छी हम, बड अथी हम करै छी। हे भगवान, कते उम्मीद से लऽ कऽ एलियै कि भैया नाश्ता करके पानी पी लेते, लेकिन हमेशा टेढ़ियाइए के बज के चलि गेलै, हमरा साथे टेढ़ियाइए के बज के चलि गेलै। की करू, जे जे भौजी बात कहते वही पर ने विश्वास करतै, और जते जे भैया के मन में हमरा आरके प्रति नफरत छै सबटा भौजी के करनामा छै। ई लिअ मंगरुआ बुआ पैसा, और जेना जेना हम अहाँके सिखैली उ हमर काम हो जाइके चाही। जा, अरे चिंता नहीं करो, पैसा खातिर तऽ सारके केकरो हम जान लऽ सकै छियै। फोपी एहन कोन चीज छै? देखियौ ओकरा साथ एहन बड़ा विश्वासघात करबै ने कि ओ मुँह देखाबै लायक नहि रहतै, मुँह देखाबै लायक नहि। जा हमहूँ इहे चाहै छियै कि धोछी के साथ एहन हो, एहन हो कि जिंदगी भर उ मुँह देखाबे लायक नहीं रहे। हम बाबू कहले हम 2 मिनट में कनी आबै छी। 1 मिनट दाई, कहाँ चल रहा है एते रात के? ओ मंगरुआ फोन केने छले हँ, पता नहीं शायद ओकरा किछु काज होते हमरा से, ताहि दुआरे जा रहल छी। अरे मंगरुआ बजबै चाहे कोई बजबै जाए, चाहे कोनो काज रहे, हाँ, दिन देखार लोग जाइ छै, आ एते राति बिराति के कतऽ चलला तू? बाबू होते ओकरा कुछ काज हमरा से। अरे कोनो काज रहते तऽ काल्हि भिनसर देखल जेतै, राति के कतौ नहि जाइके छै। तोरा नहि पता छ दाइ, दिन समय खराब छै, हाँ, जहर जुआन छ तू, अगर कोनो एहन बात भऽ जायत तऽ कतौ भऽ कऽ हम रहब, हाँ, तू यहाँ कही। नहीं बाबू, मंगरुआ ओहन तरह के लड़का नहीं छै, वो बहुत नीक लड़का छै और हमरा मंगरुआ पर में पूरा विश्वास यऽ, ओ एहन कहियो नहीं कर सकैया। देखी बेटी, जेकरा पर लोग इंसान जते विश्वास करै छै ने, ओते आगा जाके विश्वासघात करे लगै छै। देखी बेटी, इंसान जेकरा पर ज्यादा विश्वास करै छै ने, उएह जाके आगा विश्वासघात करे लगै छै। ताहि दुआरे कखनो ककरो पर विश्वास नहि करी। नहीं बाबू, मंगरुआ एहन नहीं छै। तोरा पता छ, जब मुसीबत में हम रहे ना, हमरा काम काज नहीं रहे और भौजी जे घर से निकाल देलका, तो हमरा वह जाकर ठेकेदार के पास में काज धरौला। जब कभी भी कुछो के जरूरत होइ छै ना, तो वह हमरा मदद करे छै। पता छै बाबू, भगवान केहन होइ छै से दुनिया में कोई नहीं देखने छै, लेकिन मजबूरी घड़ी में जे मजबूरी के वक्त में साथ देना, असली भगवान वह होइ छै। जे बुरा वक्त में साथ दे, भगवान वह कहै छै। तैयो बेटी, इस समय देखैत हुए हम कहि रहल छियै, केहन समय जुग चलि एलै से नहि देखै छह? केहन केहन घटना सुनैके मिलै छै से नहि देखै छह? ओहि लायक के ने तोरा मना करै छियै, राति बिराति कतौ नहि जा। लेकिन हर इंसान एक जैसा नहीं ना होइ छै। मंगरुआ एहन नहीं छै, हमरा खुद से भी ज्यादा भरोसा है ओकरा पर। देखी बेटी, हम तऽ कहबो तू नहि जा राति बिराति के कतौ। तू नहीं जा। झूठो के परेशान हो छै, हम कोई बच्ची नहीं छी छोटी सा। तू रह बस, हम 2 मिनट में गेली और एली, रह तू। हे भगवान, हमर बेटी हमर बात नहि मानलकै आ तैयो जिद बान्हि के देखक निकलि गेलै। आ हमरा जी घबरा रहल यऽ, छन छन प्राण बीत रहल यऽ, की हेतै नहि हेतै से नहि जानि। एना करै छी, हमहूँ जाइ छियै, देखै छियै पाछे लागल, देखै छियै आखिर कोन एहन बात छै, देखै छियै देखक कतऽ चलि गेलै, देखै दे। की बात मंगरुआ, किया हमरा फोन कऽ के बजौले हँ और वो एहि जगह पर? अरे हम तोरा बहुते पसंद करै छी। तू दारू पीने बहुते छी? पसंद करै छियौ। अरे तू दारू पी लिये, तोहर मुँह से बास आबि रहल छौ। हम आइ चाहै छी कि अपन प्यार के इजहार कऽ दी तोरा ला, कऽ दी। प्यार? हाँ पपी। अरे तू पागल तागल भऽ गेली, तोरा माथा उथा छै कि नहि जा? हे भगवान, केम्हर हमर बेटी छै, कतौ नजर नहि आबि रहल छै, आखिर केम्हर गेलै नहि गेलै से नहि। केहन तू सोचले हमरा बारे में? अरे केहन तू भऽ गेली? तोरा हम अपन सच्चा दोस्त मानै छियै, अरे तोरा अपन भाई मानै छियै हम। तू ना हमरा खातिर भगवान बन के हमरा सबके जिंदगी में एले और हमरा बारे में अते घटिया सोच, छी। एहिमे गलत कोन बात छै? हम तोरा से प्यार कर छियौ, तू हमरो से प्यार कर और इजहार कऽ दे, दुनू गोरा शादी कऽ लेबै। शादी? हाँ। छी, देख तू ई सारा बात ना दारू पी के बज रहल छै, नहीं तो तोहर मुंह से बहुत बास आवे, बहुत महके तोहर मुंह। अरे हम सच तोरा से कहै छी अखन बात नहीं पति। करला चाहे छी, जे भी बात होते घर में तोरा से कहीं निमन मन में। आ, आ। अरे जाय कत्ता छ तू? मंगरो दुपट्टा छोड़। हैं? दुपट्टा छोड़ कहै छियौ। दुपट्टा छोड़? छोड़ दुपट्टा हमर मंगरो। तो कुछ नहीं केलियो, आगे आगे देखी तोरा साथे की करबो। की करबो? अरे तोर भौजाई हमरा पैसा देलको हन ई हुलिया बदले ला, आ बिन हुलिया बदलले केना हम तोरा जाय दियो? हमर भौजी आ देख। हमरा बुझ पड़ैया एम्हरे से आवाज आबि रहल छै, ई हमरा कोई तरफ से। छोड़, अरे छोड़, चले। छोड़ बाबू। ए बुढ़वा, ए छोड़। गंदी जबान से हमर नाम नहीं ले तू, नाम नहीं ले। हमर बेटी कतेक तोरा भगवान समझै छलो आ तू केहन हैवान निकल गेला रे। आ, छी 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 छी। हैं? तोरा पर हमर बेटी एते विश्वास करे छल आ हमरा बेटी के साथ तू विश्वासघात करे लगला। आ, इएह काज करे छै रे। अरे जते बात अहाँ हमरा कहै छै ने, अपन पुतहु लग जाके कहू, हमरा कहला से कुछ नहि हो, समझली ने? जाइ छियौ, आइ तू बचि गेला, लेकिन दोसर दिन छोड़बौ ने तोरा, सम्हलि जो तू। चलै छियौ, बाय। हे भगवान, तोरा कहै चलियौ, कहै चलियौ राति बिराति कतौ नहि जायल कर, कोइ फोन कऽ के बजाबो। लेकिन बाबू सच कहियो तो ना, एमे एकर कोई गलती नहीं छे, सारा के सारा गलती भौजी के छे। भौजी एकरा पैसा देलकै आ भौजी कहलकै एहन हरकत हमरा साथे करेला। हम तो कहे दोसर के हम की कहिए? हे भगवान, आइ तरीक ने सोचने चलो कि हमरे पुतोह हमरा बेटी के जान ले पर तुल जेते, एहि तरह के बात करे लगते, आइ तरीक ने सोचने चलो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अयो आइ काल्हि लोग केकरा पर विश्वास करते, केकरा पर भरोसा करते? जेकरा पर इंसान भरोसा करे छै, विश्वास करे छै, उएह आगे जाके विश्वासघात करे लगे छै। अहें कहियो तऽ एना करे के चाही, एना किनो नहि करे के चाही। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, कोइ भी अहाँ सबके फोन कऽ के कतहु बजायत तऽ हाला हाली नहि चलि जायब, निकलि जायब घर से, से फल्लाँ आदमी हमरा बजेलक हन, फल्लाँ आदमी पर भरोसा या विश्वास यऽ। कखनो भरोसा नहि करब, कखनो विश्वास नहि करब, किया तऽ समय जुग आब नहि रहलै ओहन। कतहु घरसँ निकलब तऽ सोचि समझिके निकलब, आखिर बात की छै, किया हमरा बजा रहल यऽ एते रातिके, तकर बादे कोनो कदम आगे उठायब।